घरों में सबटा घरे में मरल आ बुढ़वा दवा दाता कदी दवा ढौआ फरै छै ढौआ आई पाइ एते तकर बाद देबो ने कथी कर ढौआ दाम दुकान पर जेबै से किए खैनी लेबै ए भगला कि नहीं मर गेला कि दे ना त मैं फेर कहै छी देखी जिद नहीं कर छोड़ा जो हमरा पैसा कहियो दै छै आइला में दे ना आ फेर तोरा खैनी ले हम पाइ देबो ककर खैनी छी से कह त हमर नहीं है त केकर है खैनी तू भरि गाम के ठिका लगा बैसल छी की ओहिना छलै ने एगो पार्टनर। कोन पार्टनर? नहीं चिन्है छ? नहीं। ओहिना आयल नहि छलै अपना घरे। अरे सुखरिया के बात करै छी? हाँ। हाँ सुखरिया के तू बाप के कर्जा खेने छी की? आइ ओकर कर्जा ठिका लगा बैसल छी की? हमरा ओहिना नाश्ता खिया देल त हमरा कहल नाश्ता के नहीं जखन तखन एकदम पाइ पाइ कथी फर गाछ पर फरै छी की? ना ना फेर बैठते छै गेला की नहीं? नहीं देबा। रे जो न जो न जो जो कर नहीं तो नहीं जे करू कर से छोड़। हां त बैसल रह बैसल रह नहीं जे बात बैसल रह बैठ। एक शब्द पैसा के नाम लेला ने तो तोरा हम की करबो से हम करबो बात बुझ तू बुझ ले। पैसा दे ना पैसा पैसा नहीं देबो जो कहलियो ने जो भागला की ने जो जो आई तो को काम ने करबो। हां नहीं करियो हां खाइयो लेला भी है त उमरे रहिए जकरा दै छी तकरे लग रहिए ओहिए खाइए परेशान कर के सब पाइए पाइए। आ एकटा छौड़ा जे छै लडुआ आ 3 महीना भग ले गेलै घर से पाइ चोरा के भागि गेलियै 10,000 कतऽ कतऽ से हम व्यवस्था कऽ के आनै छी आ पाइ चोरा के भागि गेल आ एक तक ओकरा अता पता नहि है आ कहलकै कमबऽ दै छियै कमा के एतै की कऽ के दै छै से हमही बुझै छियै आ नहि एतै तकर बाद बुझतै नहि। आ कनिया कहै छलै तऽ गाना आबै के टाइम छै ओहो देखै छियै हम एतै तऽ आइ पाइ लऽ कऽ नहि एतै तऽ ओकरा हम की करबै से हमही कथी भान बनाइ छी अपने हम बता भऽ गेल छी बनाइ छी। अब काम करू खाना बनाऊ कि बौआ के देखू कथी करू ई नहीं है कि कनिया लाब बौआ के हम घुमा के अबै छी। पहाड़ ढाइ लै छै पूरा एकदम घर में रहि गेल बाप रे खाना की बना लै छै बुझाइ छै जे हम पूरा समुद्र के पानि के उपैछ लेलियै। त नहीं ओते छोट बच्चा है उ कानते रहे हरदम बड़ा परेशान करे। त बच्चा छोट नहीं छै त की बूढ़ भगत जनमै छै की? पीपीओ नहीं लेत रहे है पीपीओ के कहै छी त मुंह टेढ़ के निकल जाए पैसे मांगित रहे हरदम कते से दिए। ओइ चट्टा के त बाते नै कर जखन अबै तखन पाइ दे पाइ दे ना पाइ दे ना पाइ दे ना पाइ के गाछ रहै छै की? 3 महीना से केना केना रहै छी से त हमरा पता है आइ आबुक न हम कहै छी ओकरा। अच्छा बेसी नहीं बेसी काना ने बेसी लोर नहीं पकड़ा बच्चो कानी छै कथी अही के कारण अही दुनु बाप बेटा मिल के ओते अथी कैली नहीं करबे। हे बाबा त बाप बेटा की कोन बाप छै? पीपी ये पीपी आ गेले उमर घुमै ले कत दे मरे पीपी कथी है कनी बौआ के घुमाओ त जाउ त पैसा देबै त हे रे जाकर तखन पैसे कथी पैसा पकड़ छौरा के जो घुमा के जाओ ना कनी पैसा पैसा जाओ बेसी दूर नहीं ला दे बौआ के एमरे एमरे घुमा जा एते आ कना भी है नहीं नहीं तो और हम जान छोट कर देबो से। हां अहाँ कहैत रहै छी हमरा जे अहाँ ताना मारैत रहै छी अहाँ आ ई एकर पापा मिल के ढलकी के पापा मिल के दुनू गोरा मिल के ओकरा नहीं बम्बई भेजलियै नहीं त हम तो कहै छलियै नहीं जाइला नहीं जाइला। हे भगवान सीताराम त हम थोड़ी कहलियै जाइले उ छोरा अपने कहलकै हम जाइ छी घरे नहीं रहब हम जाइ छी कम्बा जायब जायब आ 10,000 चोरल गेल तखन कतऽ छल तू? अब हमरा की पता हमरा कोनो पूछे पूछ के काम करे कोनो अही के बेटा अही के लाडला है तो अही से पूछ के कहने छले आई आइबो कल के त अही के पूछ के एले ना आइ हमरा से थोड़ी हमरा से कोन मतलब हां ले ले ला बड़ के अपने अपने अथी अहाँ सब अत के मालिक छियै हम सब थोड़ी गिनती में अबै छी से तो मालिक रहते त इएह दशा रहती है कमा कमा कत कत से की की क का नहीं की। हां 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 ई सब कमी छियै हम सब तो कोनो कामे नहीं करै छियै कोनो जस नहीं घर में एक साल काम कैलियै बड़ा एकदम गिरथाइन बने छै बुझाइ छै बड़ा एकदम अथी क के रखने है सबटा हमरे कपार खाबी लाबी सब चट के रख देने कपार दिमाग खराब क के। अरे बाप रे बाप कितना अच्छा हरियाली हो गया है 3 महीना में तो हमारा घर भी सुधर जाएगा। ये तो बूढ़ा तो बहुत चालाक हो गया होगा अब मैं क्या करूँ। अरे बच्चा तुम्हारा पापा का नाम क्या है कितना बड़ा हो गया 3 महीना में 3 मंथ में हमारे पापा भी सुधर गए होंगे और मेरे मम्मी भी सुधर गई होंगी और मेरे पत्नी जो है ना वो बहुत गाली करती थी बहुत मारती थी वो भी सुधर गई होंगी। देखो अरे वाह 3 मंथ में ऐसा लग रहा है पूरे भर दिया है इतना पैसा। पैसा मेरे पापा के पास कैसे आ गया? लॉकडाउन में तो मैं तो फंसी फंसी परेशान हो गई हूँ। अरे पापा जी गोर लगती हूँ, ठीक है ना? आप अच्छे हो ना? चल पहले तो भाई अच्छे हो। देखो यार 3 मंथ में मेरे तो कुछ कमाई नहीं हुआ। अरे कैसे बोल रहे हो आप? अरे तो तू कम्बा गली की गंबा गली हमरा से कह दे। अरे दुनिया चेंज हो गया, ऐसा कोरोना वायरस आ गया हम लोगों का बीच में, सबको अपना औकात पता चल गया। अरे तुम पापा ऐसे हो कि तुम ये बोली नहीं गई ना। कोरोना तोरे टा चलो दिल्ली या मुंबई में आए, कोरोना तो पूरा दुनिया में, तू हमारा जगह कोरोना के लगा। मैं गई ना उधर कमाने के लिए दिल्ली, तो वहीं पे लॉकडाउन हो गया और मैं एक कमरे में बैठी बैठी बोर हो गई थी, मुझे अच्छा नहीं लगता था। पापा आप मतलब करो ना। हे सुन, मतलब पाई लग नहीं ली पैसा कहाँ, इसमें तो कपड़े हैं जो लॉकडाउन में दिया था ना डॉक्टर लोग, ये लगाओ वो लगाओ, वो कपड़ा है। तो हमरा ही बात कर, तू जब कमबई तोरा हम सूर्य में रोकने लिए बुआ रे, नहीं जो कम तोरा बुद्धि नहीं है तो कम है, तो तू पाई घर से चोरा के गेली आ तू खाली हाथ ले ली। अरे यार आप कैसे यार यार बड़ा तू एकदम हिंदी झाड़ी जा, 3 महीना की रहला पूरा एकदम अपन भाषा भीषण के पूरा हिंदी झाड़ रहल जा। ये क्या हो गया? मैं हिंदी बोलता हूं, आप सुधरोगे कभी नहीं, कभी नहीं सुधरोगे नॉटी बॉय। खुश रहिए। बेसी खुश नहीं, हाथ गोर लगते भागा। अरे हमारे पत्नी कुछ भी करे आपको क्या मतलब? अरे मत देखो कुछ करबो घर में, मतलब पाई लगे क्या से पाई कत रख ले से हमरा पाई दे। आप 3 महीना रहला हमरा, 3 महीना। आप भी बोलो पत्नी देवी, आप ही बोलिए पापा जी से कि 10,000 रुपया 3 महीना में कैसे बिताई हूँ अपनी उम्र को। कभी एस्नो नहीं लगाई, कभी पाउडर नहीं लगाई। अरे यार 3 महीना में तो मर गई। कौन बदला पापा? की के गेला की भ गेला कह the. अरे मैं तो कमाने के लिए गई थी, इतना बड़ा कंपनी था। अरे हमारे बेटा है ढनकी, ढनकी का मोच 3 महीना में। अच्छा बेटी सब पाई नहीं हमरा पाई दे। सब चीज बंद था ना, तो मैं क्या करे जा करके कहीं पे कुछ नहीं खुला हुआ था, तो मैं अपने आप से काट ली। इतना बड़ा मोछ रख ली, क्योंकि लड़के लोग है ना बहुत हमको जिसकाता था, बहुत मजाक करता था, इसीलिए। कैसी लगी? कैसी लग रही? बारह बच्चों ए चुप, हमर पाई दे लोग के गेल से पाई दे आ 3 महीना के हमरा हिसाब को पाई दे। अरे पापा कैसे बात करते हो? कनी खर्चा के लागी दो दी है, पैसा नहीं है कन। अरे मैं क्या खजाना लूट के आई हूँ कि चोरी करके आई हूँ? हेलो तो खजाना लूट, अरे समझ लीजिए हमारे ये बहुत कीमती है। हाँ हेलो कौन बात? अरे 3 महीना की रहले बड़ा हिंदी झाड़ल जाय, एक के बनो सब हम झाड़ देबे। मैथिली मैथिली त आबै छै लेकिन बोला में नहीं होय छै, बुझली? नहीं बोझ बोला में होय छै, तै दुआरे आ 3 मंथ से मैं खुश खुश रहिए बच्चा। आहा भाई ठीक है ना? ठीक है। अरे कुछ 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 कितना अच्छा हो गया है। अरे बॉडी तो इसको देखिए पापा, अरे हमारी बॉडी भी नहीं होती, और इसको देखिए कितना मोटा मोटा सलमान खान जैसा हो। पापा नहीं बाबूजी छथिन। ए बाबूजी अरे देखिए तो सही। देख बेसी नौटंकी नहीं कर बुझला। अरे कौन नौटंकी कर रहा है? मैं समझा रहा हूँ। पाई दे लगल तो पाई दे, चुपचाप पाई दे। अरे पैसा होगा तब ना, ये लो वो लो सभी कुछ ले लो, ये भी ले लो, कपड़े खींच करके ला देना, स्त्री पहरे पॉलिश कर कर कदी। अरे पैसा नहीं, मैं कहाँ से दूं? पैसा नहीं है कहाँ से दूं? चोरी करके ला दूं? घरे में चोरी करे चलो भाई, घर में 10,000 चोरा के गेला से पाई तू नहीं ला, 3 महीना काट के गेला तो नहीं कथी करबी तू घर में? हाँ हम जानते हैं ना, हम जानते हैं कि मैं 3 महीना पढ़ाया क्या हो गई, हमारे घर से कभी रिश्ता नाता उल्टे रहो। मेरे पापा हमसे बोलती हमरा बुझाई कोनो सीरियल चलै है। और कनिया है चुप पाई के सब नौटंकी है के घर में पाई नहीं देबा पड़त मेरे, मुदा हम माने वाला में चले कि हमरा पाई देबा पड़तै जतऽ जा। अरे चुप कर लो यार तुम बहुत फिर यार यार कर बहुराई दी हम पूरा वहां की यार की यार यार रे आई हम यार पत्नी पत्नी नहीं रहा, भाई भाई नहीं रहा, बाप बाप नहीं रहा। अरे कैसा दुनिया आ गया है भगवान, उठा ले मेरे को, उठा ले। करनी रहतो तब नहीं रहतो भाई, तोरा हम हटे चलियो जो नहीं जो नहीं जो नहीं जो भाई। अरे मैं जानती थी कि ऐसा लॉकडाउन हो जाएगा, थोड़े थोड़े लॉकडाउन था तो मैं गई कि छूट जाएगा, पूरे काम चलने लगेगा। अरे यार उधर जा करके तो आदमी आदमी को देख करके हेट करता था, ऐसा हेट करता था कि कमरे में बंद कर देता। हमू कहने चली नहीं जाइला, अपने गांव में रह के कुछो कमैती खैती, घर में रहती, कम से कम मैथिली भाषा तो नहीं बिसरती। मैथिली हम कहाँ बिसरल छियै, हमरा जेना अबे तेना बजबे कर, लेकिन बाजब में हिंदी में कुछ और मजा है। एक दिन सजा भ जात, और मजा हम सब एके बेर में निकाल दे, बुझली कि ने? क्या हो गया? बेसी अथी नहीं कर, आ पाई जेना जे हमरा पाई दे, are हमरा कुछ नहीं, नहीं तो घर में रहने मुश्किल जो। अरे पापा जी मैं आपको कैसे समझाऊं यार, आप समझने वाले नहीं हो। देखिए 10,000 रुपया मैं लेके गई थी कि ना? हाँ। और ये 3 महीना, अरे बाप रे बहुत महंगा जमाना था। मैं तो संघतिया से 10,000 लिया तो 1 महीना खेपा, फिर संघतिया को बोला अरे यार मेरे पापा दे देंगे घर पे जा करके, फिर 10,000 लिया, तब हमको पूरा तो 30,000 में। भगवान 10,000 घरों से चुरा के लिए, 10,000 तू आरो साथी दे, 3 महीना के 30,000। 30,000 पापा जी दीजिएगा। अच्छा पापा जी, अरे अरे बाप रे, सब ये हमको खा जाएगा। हम कहीं के नहीं रही, कहीं के नहीं रही, के भाटे बना दिए। कहीं के नहीं रहा होय है, रही तो लड़की होय है, कहीं के नहीं रहा, कहीं के नहीं रहा। बाबूजी छोड़ दे, छोड़ ए केना छोड़ देबे? 30,000 तो हम तो एक तो घर से कते मुश्किल से पाई रखने रहिए, घर से चुरा के चल गेले, फिर कौन कहां से फिर यार कहीं का कहीं। अरे पापा जी लॉकडाउन खुलेगा, मैं सट्टा पे जाऊंगी, नाच करूंगी, फिर मैं सट्टा दूंगी ना। बाबूजी बाबूजी जब मैथिली बोलिए। हाँ बोल, मैथिली बोला कछि हिंदी बात आदत हो गया है, मैं क्या इंडिया में वो तो उमर हिंदी बाजे है। बाबूजी लॉकडाउन खुले है त लॉकडाउन जखने खुलतै त हमरा सट्टा होतै त हम नाच करबै, जे पैसा होतै। हमरा तोरा पर विश्वास नहीं हो। कैसा बात कर रहा है, दिमाग खराब है दिमाग। अरे बेटा बेटा को नहीं पहचान रहा, कैसे बाप है तू, कैसे बाप है? अरे ऐसे बाप को गंगा जी में जा करके देखिए पत्नी जी, ऐसा बाप ये खतरनाक होता है ना। पत्नी जी ने हमरा फूलो कहे छलिए। अच्छा फूलो जी, मैं तो प्यार से कहती हूं मात्र ये फूलो 2 महीना में सब चीज बिसर गेलै। देखिए अपनो घर वाली के जी, अपनो घर वाली के जी कहता है। सुन हम बेसी नहीं बुझै छी, पाई तोहर दिमा तू लेबा जिमा आ कमेबै आ त देखिए मैं तालीम करके आई हूँ, कोई टेंशन नहीं है। इतना लॉकडाउन में ये तालीम जो होता है ना, वो तालीम में मैं कमा लूंगी, ठीक है? देखिए 30,000 मैंने खर्चा किया, 30,000 मैंने खर्चा किया कि नहीं किया? तो उसमें मैंने 10,000 में डांस भी सीखी। अरे डांस सीखते पे। अरे बाबा अरे बहुत कुछ सीखा जाता है वहाँ पे, ऐसा करो ऐसा करो ऐसा करो ऐसा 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 ऐसा, ये सब पूरे सिखा। लाज नहीं लगे ससुर के घर में लगे हवा लग गई हवा। अरे क्या हो गया, ससुर है तो क्या हो गया, लोग अपना जीना सांस लेना बंद कर देगा क्या? तू पैसे बेटा ए पापा से जाके बोल, हमसे कुछ मत कर। या सुन ना, हम जिम्मा लै छी बाबूजी के, हाँ अहाँ के जिम्मा बाबूजी के दै छी, कथी कहे है महीना में कमा के the देबे, एक महीना में है। अरे काम नहीं हो रहा है, ठीक है मैं कमाऊंगा तो दे दूंगी, ठीक है? काम हो ना मुझे हमरा मत। ठीक है ठीक है मैं दे दूंगी। बाबूजी जानू में खरीद के दे दे। तो लो ये 2000 का सामान है, ले रख लो। ये अपने ककर कहां मांग चाहिए, बात बोल के बात बिगाड़ते हैं, बाजार खसुआ कहे का मरकी वाला। चलो अच्छा हमको गाली नहीं लगेगा क्योंकि मैं तो बाजार खसुई हूँ। ये क्या हो गया ये भगवान, हमें ये बात लगी हिंदी। अरे हिंदी बोलो ना, बहुत अच्छा लगेगा। कौन बात है? हिंदी है, अब ये सब हिंदी उतार देंगे, भागो यहाँ से। बाबूजी आप भी बोल रहे हैं। अरे पाई का मतलब नहीं, पाई छोड़ दे भाई, पाई तो हम पूरा लेंगे असूल के, चाहे बीट के है चाहे लत्ता से। चलो मियां चल भाग जा। हिंदी झाड़ में आ मियां बीबी राजी तो का करेगा पाजी। ए जे चकले तू हमरा भाग लागले जो उमर दो। चलू चलू ना। तो आ तो भी बनल बात के बिगाड़ित रहे छी।